प्रणाम यौ मुखिया जी। हँ हँ, प्रणाम प्रणाम। की यौ, कहू, की हाल समाचार छै? की सेवा कऽ सकै छी? हाल चाल तऽ बढ़िए छै। अहाँ तऽ 4 साल से सेवा कए रहल छी, मगर गाँव सब में कल पर एकोटा लाइट नहि लगा रहल छी और आन गाँव सब में सब हर पल पर लाइट लागल छै, गली कूची जगमग करैत रहे छै। बुझै छी हम अहाँके बात, लेकिन की छै, दोसर सबके जे पंचायत छै ने, दोसर अपन सबके आस पड़ोस या पड़ोसी गाँव सब, सब छोट पंचायत छै। ओ 10टा 20टा लाइट लागि गेलै, पूरा गाम भऽ गेलै। अपन सबके एते पैघ पंचायत छै जे 100-200 लाइट लगेबै तखने किछु हेतै। से तऽ बात छै। आ 4 साल में तऽ हमर काज देखे रहल छियै, काज तऽ एहन छै नहि केलियै। आब ई बीतऽ दियौ ने, देखै छियै ओहन हेतै तऽ अहाँके घर लग एकटा पोल पर लगवा दै छी। लाइक ई हमरा एहि दिमाग में आब ई इलेक्शन बीतऽ दियौ, अगिला इलेक्शन में अहाँ सब जीतेबै ने तऽ पूरा गाम में एहि बेर एलईडी लाइट लगा देबै, एकदम रोशनी अथी सोलर लाइट लगा देबै, सूर्य के रोशनी से चार्ज हेतै। आ लाइट जरैत रहत। अहाँके घर लग लगवा दै छी, अहाँ चिन्ता नहि करू। हँ, अगिला चुनाव आबऽ दियौ, ओहिके बाद फेर। ठीके छै, तऽ आबऽ दियौ अगिला चुनाव। नहि नहि, हे एना खिसिया के नहि नहि, आबऽ दियौ। नहि नहि।